छै। इहे घर छै। अहाँ कहलियै ने कि हमरा डांस सीखैके यऽ। हाँ। तऽ हम इहे बाबा लग से सीख के गेल छियै आ एहन पक्का सीखल छियै, एहन पक्का सीखल छियै, एक रात में तऽ हम सात गो ठोके मारि दियै। हाँ। हाँ। हमर अथी बॉयफ्रेंड भेल। बहुत हमरा धोखा देने छै, जानै छियै? कहलकै फल्लाँ डेटमे अहाँके जे छै से हम बस लऽ कऽ कहीं भागि जायब, कहीं भागि जायब। आ ओ हमर बाते नहि मानि रहल छै। आब तऽ फोनो करै छी तऽ ये ना कहते तऽ वहाँ के गोर पर गिरे होतै। हाँ। चलू ना, ओला ने कहै छै कि सीख ली। हाँ। बुझली? आ सीखना जरूरी रहै छै। बेर मौका में काम दै बाबा के छै। अहाँ कहबै जे एहन से हमरा सिखा देला जे हम केकरो पर नजर देबै तऽ तुरंत हमरा कब्जा मे आबि जायत। सबटा बात अहाँके अपने से करे के होई। अच्छा। जे दुई आदमी रहै छै, तेसर आदमी तीन टेकट महाबेकट, तीन आदमी नहि रहै छै ओहिठाम। अहाँ नहि रहबै? नहि, हम साइड में रहब खड़ा भेल, बुझली? तऽ सीख लेब तऽ चलू। लेकिन बाबा लगन हम अकेले रहबै? सीखे के जगह अहाँ ओ भूल जाओ कि हम अकेले रहबै कि की रहबै। सीखे के यस, खाली सीखे पर ध्यान दे। चलू ना, हमहूँ सीखे गेलियै तऽ हम अकेले रहियै। हाँ। ओम चामुण्डाय नमः। इहे बाबा छै, इहे बाबा छै। ओम हाँ। चामुण्डाय नमः। ध्यान में चली। ओम चामुण्डाय हम तऽ आयल गेल नमः। छियै, हमरा नहि कनिको डर भर। हम तऽ कते बेर आबै छी ओम महीना। चामुण्डाय नमः। बाबा ओम चामुण्डाय अभी ध्यान नमः। में छथिन। बैठू, बैठू ने, ओम बैठू। चामुण्डाय नमः। ओम चामुण्डाय नमः। बाबा कनि एन्ने ध्यान देथिन। हम बुझने छियै जे सीख कऽ गेल छी हिनके लग से। अच्छा बुधनी तू? हाँ। हाँ हाँ। कहलियन कि बाबा जे इहो चाहैए कि हमहूँ सीखी डाइन, अपने ग्रुप में रहे चाहिए। अच्छा अच्छा। हाँ बाबा, जानै छै हमर बॉयफ्रेंड ये ततेक हमरा धोखा दै छै जे बाकी आब एतेक तक छै जे हमर फोनो नहि रिसीव करै छै, एको गो मैसेज के कोई रिप्लाई, कोई जवाब नहि दऽ रहल छै। अच्छा, तो तुम बॉयफ्रेंड के लिए तुम डांस सीखेगी? हाँ। मेरे बगल में आओ, मेरे बगल में आओ। जाओ। मेरे पाजर हम जाइ में छी। आओ। हाँ जाओ। कहली ने कि तीन टिकट महाबेकट भऽ जाइ छै, दुई आदमी सीखै छै। अहाँ नहि डराउ, नहि फिकिर भऽ कऽ सीखू। हम एतऽ से सीखल जाइ छी। तऽ बाबा हम बाहर बैठे छी। हाँ। अच्छा ठीक। बाबा अहूँ एते रहू ने। तीन टिकट नहि होइ छै बाबा, तीन टिकट होइ छै नहि ने होइ छै। हाँ, ताहि दुआरे हमरो भौजाइ आयल रही हमरा लऽ कऽ, तऽ हमर भौजाइ बाहर होइ बैठल, हम बैठल बाबा लग सीखिए। तुमको डांस सीखना है? हाँ बाबा, हमरा एतेक एहन मंत्र सिखाओ, एहन मंत्र सिखाओ जे जिकरा तरफ हम ताकि दिए ओ तुरंत हमरा कैप्चर में आबि जाए। अरे तुमको मैं ऐसा मंत्र सिखाऊंगा। जी बाबा। ऐसा मंत्र सिखाऊंगा। हाँ बाबा। ये जो अभी औरत थी बुधनी, हाँ हाँ, इसको तो दुई अक्षर का मंत्र सिखाए थे, लेकिन तुमको चार अक्षर का मंत्र सिखाएंगे, चार अक्षर का। हाँ ठीक छै बाबा, बहुत। लेकिन ये बात, हाँ, जो मंत्र हम सिखाएंगे, हाँ, वो किसी को नहीं बताना, नहीं किसी को सुनाना। तें हमरा गेलै हन अंगना में बहुत कानि रहल छलै, तऽ कहलकै जे की भेलौ गे झुलनी? तऽ हम कहलियै एना एना बात छै गे बुधनी। तऽ कहलकै जे चल। हम जतऽ से एली हन ओ हमरा चुप्पा से कहलकै जे केकरो लग नहि तू बजिहे, एगो टिनही बाबा छथिन। एकदम सही बात तऽ बोला। जेबही तऽ सारे समस्या तोहर खत्म हो जेतै। लेकिन टिनही बाबा अहाँके नाम किया रहलै बाबा? एहि दुआरे कि हम टिनही चदरा के देखे नहीं छी, टोपी पहना हुआ है। अच्छा। इसको मत छुओ, इस पर 56 प्रकार के देवी देवता बैठा हुआ है। नहीं बाबा, आब नहीं हम छुबे, बहुत बड़ा भूल हो गेलै हमरा से। हाँ, ये ऐसा गलती मत करना। ये देख रही है, ये शमशान घाट का हड्डी सब है। बाबा। हाँ। ई सभी मूड़ी किया बालक सबके पहनने छियै? बाप रे, डर लगैया बाबा। ए, तुम नहीं जानेगा, शमशान घाट में जितना भी डायन जोगिन ओझा बच्चे को मारता है, हाँ। उसी को मैं उखाड़ कर ये हड्डी, ये मुंडी मैं अपने गर्दन में लटकाता हूँ। इससे मैं अपना मंत्र सिद्ध करता हूँ, देवी देवता को मैं खुश करता हूँ, अपने अघोरी को खुश करता हूँ, मैं अपने गुरु को खुश करता हूँ। हम चलि गेलै बुधनी, हमरा से डरो लगैया। सुनो, तुमको डांस सीखना है? हाँ बाबा। तो मैं जैसे जैसे बोलेगा वैसे वैसे तुमको करना पड़ेगा। ठीक छै बाबा, हम दोसर दिन आयब बाबा। दोसर दिन नहीं, तुमको आज ही करना होगा। अगर आज तुम नहीं सीखेगी तो बाबा के कुटिया में आई है, हाँ, तुम गुनघिच्ची हो जाएगी, तुम पागल हो जाएगी। नहीं बाबा, नहीं नहीं बाबा, हम तऽ ओहिना जे छै से हमरा बॉयफ्रेंड के चक्कर में हम पागल भेल छी, आ रियल के पागल अहाँ नहीं बनाउ बाबा हमरा। ठीक है, तुम सीखना चाहती है ना? हाँ बाबा, हम चल। सीखे चाह रहल छी। मेरे साथ आ, मेरे साथ आ। की बाबा? इधर आ।